ये खड़क वाली कतऽ छै पता नहि। ये खड़क वाली छियै? कतऽ चलि गेलै? सुनै तुन छै, कतऽ छियै ये? हे भगवान, ई तऽ हमरा चैन से नहि जीवऽ देत। चौबीसो घंटा कौआ जेना कैं कैं करैत रहै छै। ये कतऽ छियै ये? कतऽ चलि गेलै? किया नहि गेलियै? हैया छी, कहू ने की भेल? आइये अहाँके अपना अंगनामे काम नहि रहैया? ओकरा अंगना ओकरा अंगना जाके गप करैत रहै छी, अपना अंगनामे बैसल नहि होइया अहाँके? भरि दिन बौआइत रहै छी। मुँह अपना जेना घुमैते नहि छै। ए, हमरा सबके बात दोसर छै। अहाँ और के बात दोसर छै, हमरा और के बात तेसर छै यौ। कहलहुँ, आइ अहाँ एकादशी के व्रत रखने छियै? हँ हँ, हम आइ सहल छी, अहाँके से नहि बुझल या? हँ ये, बुझल यऽ तैं ने अहाँके कहै छी। ई जे उपास रखने छियै, एकर फलहारी केलाके बाद एगो ब्राह्मण के भोजन करबऽ पड़ै छै, तबे ने अहाँके फल मिलत। गैमे गैमे हम ब्राह्मण भोजन हमरा बहुते नहि हैत। हम ओकरे लए सहल छियै जे हम ओकरा भोजन करेबै। आँय ये, अहाँ पंडीजी के भोजन नहि करेबै तऽ अहाँके फल नहि मिलत। हमरा नहि यऽ काम फल के, हम नहि करबै छी पंडीजी के भोजन तोजन। अहाँके पंडीजी के भोजन करबऽ पड़त। हम पंडीजी के भोजन नहि करेबै, नहि करेबै, नहि करेबै। अहाँके कराबऽ पड़त। हम नहि करेबै। अहाँके भोजन कराबऽ पड़त, नहि तऽ नहि तऽ की? नहि तऽ नहि तऽ की यौ? नहि तऽ छोड़ि दियौ। की करब, जाइ छी। हमर कनिया एना नहि बुझत, कोनो दिमाग लगबऽ पड़त। हँ, एगो आइडिया आयल, जाइ छी। अहाँ एहि जन्ममे, ओहि जन्ममे, कोनो जन्ममे पंडीजीके भोजन करेनैये नहि छी। अहाँके हिम्मते नहि यऽ, कतऽसँ खियेबै पंडीजीके? हिम्मत हमरा मे? अहाँके हिम्मते नहि यऽ, अहाँ खियेबै केना? हम आइये खियेबै। अहाँके खुआएले नहि हैत, कतऽसँ खियेबै? हम खियेबै, आइये खियेबै, अहाँ देखैत रहियौ खाली। छियै, आबि गेलै लाइन पर। अहिना आनल जाइ छै लाइन पर। की कहलियै यौ, की कहलियै? नहि किछो, हमरा ओते हिम्मत यऽ जे हम अहाँके किछु कहि सकै छी। सएह याद रखने रहब, हम आइ भोजन करेबे करबै। नहि नहि, पंडीजी के भोजन करा के हम आइ करेबे टा करबै। कराउ अहाँ अपन। ये सुनू ने, कहलहुँ नोत कोन पंडीजी के? जाउ ने, ककरो दऽ देबै, जाउ। लोटा झा के कहि दियै, ओ खाइतो बहुत कम छथि। 2 चंगेरा चूड़ा खेता, 2 तौला दही खेता, आओर की खेतै? वएह पापड़ चरौड़ी दनौड़ी खेतै। भऽ जेतै, अहाँ कहने आउ ने, जाउ जाउ। ठीक छै, तऽ हम जाइ छी। आँय ये, चूड़े दही खिया देबै कि भात दालि खियेबै? घर में बासमती के चाउर छै और राहड़ के दालि छै, आ 1 लोहिया तरकारी बना देबै। हँ, भऽ जेबाक, भऽ जेतै, भऽ जेतै। हम तऽ कहने अबै छी। भऽ जेतै, अहाँ कहने आउ ने, जाउ। जाइ छी तऽ कहने अबै। आइये हम कहने अबै छी। ठीक छै, जाउ। ये जाउ ये, कहने जाउ ने। ये। तऽ तऽ हम जाउ ये? हे, गेल हँ, नहि जाइ छी, जाउ, जाइ जाउ छी, ने। जाइ छी। पंडीजी के भोजन? हम तऽ सोचै छलियै कि जे पंडीजी के भोजन नहि करेबै, ई तऽ हमरा फंसा देलक। आब किछु तऽ सोचऽ पड़तै। आब की करियै? हमरा तऽ किछु ने किछु करैये पड़तै। अरे बाप रे बाप, ई बकरी वाली सबके कोनो लाज विचार नहि होइ छै। पूरा हमर मौसरी के धांगि देलक। एते कठिन से रोपने छलहुँ, बीचे बीच रास्ता बना देलक हन। देखियौ तऽ, एको रति लाज विचार छै एकरा सबके? हैं यौ, पंडीजी छी यौ? पंडीजी यौ, पंडीजी। हँ हँ, के छ हौ? पंडीजी, हम छी यौ, प्रणाम प्रणाम। धुर बुढ़, अरे पर रुक, सबटा हमर मौसरी धांगि देलक। एक तऽ बकरी परेशान करै छै, ऊपर से तू हमरा दिमाग चाटै छ। हट। एहिमे मौसरी छिटल छै यौ? देखाइ नहि छ? आँखि मे बटम ठुसल छ की? हैं ओ, धोखा भऽ गेल, धोखा भऽ गेल। ओना तऽ हम आयल छलहुँ निमंत्रण दै लए, मुदा अहाँके मौसरी धंगाइया तऽ हम जाइ छी। धुर बुढ़, ई बात तऽ तोरा पहिले कहबाक चाही ने कि तू निमंत्रण दै लए आयल छ। आब बीचे बीचे आब ने, 2-4 गो मछली धंगाइए जेतै तऽ की हेतै? हैं आब। गोर लगै छी पंडीजी, प्रणाम प्रणाम। नीके रह। ई बात तऽ तोरा पहिले कहबाक चाही ने कि तू निमंत्रण दै लए आयल छ। हैं हमरा तऽ भेल कोनो मरखा पारा जेना बीचो बीच मौसरी धंगने जाइ छ। हैं आइ हो, भोजन में करेबक की? अहाँ जएह कहबै सएह हेतै। दूर बुझ, अखन हम खाय कहाँ छियै? हमरा सुलबाइ भऽ गेल से दिन राति हगैत रहै छी। ओएह 2-4 किलो चूड़ा मंगा लिह आ 2 तोला दही मंगा लिह। बस? बस, और 2 किलो चीनी मंगा लिह। बस एतबे? तऽ और की करबो? 1 लोहिया तरकारी बना लिह आ 1 बोआम अचार आनि लिह। तिलकोर तऽ हेबे करते, तात पर तोड़ि के तेल में भरि दिह। नहीं यौ पंडीजी, हमरा एहिठाम टाट पर नहि रहै छै, हमरा एहिठाम तऽ बाँस मे रहै छै। की भऽ जेतै, कतौ तऽ शुद्धे रहै छै ने। नहि यौ पंडीजी, नीचा मे पूरा पसरल रहै छै, लात धरऽ के जगह नहि रहै छै। धुर बुइर, जड़ि रहै छै ने, पात तऽ ऊपर मे रहै छै ने। हँ हँ, पात ऊपरे मे रहै छै। से तोड़ि लेब आ तेल मे छानि देबै। ठीक छै, अहाँ जे कहबै सएह हैत। पंडीजी कनि सवेरे आउ, किया हमर कनिया भूखल छै भरि दिन। तू चल, हम नहा सुना कऽ पीठे पर आबै छी। आब तऽ पंडीजी आबैयो वाला हेतै, हम तऽ किछु जोगाड़ो नहि करलियै। आब हम की करबै? हँ, आइ आबऽ दियौ पंडीजी के, आइ से भोजन करनाइये बिसरि जेतै। जजमान, जजमान छी यौ, जजमान कतऽ छी यौ? बुझाइया आबि गेलै पंडीजी। की भेल यै, अहाँ कोने किया छियै यै? अहाँ तऽ नोत हमरा देने छलियै ने। यौ पंडीजी, यौ पंडीजी। की भेल, बाजू। अहाँ पर बड़ दया आबैया यौ। एना किया बाजै छियै अहाँ? अहाँके दूगो दाँत दिअ, ओकरा देख के तऽ और करेजा फटैया यौ पंडीजी। एना किया यै? हमर जे घर वाला छै से खेला के बाद की करे छै पता या? की करै छै? सबके भरि पेट खिया तऽ दै छै, लेकिन खियला के बाद लौड़ी लऽ के दांत तोड़ि दै छै। अच्छा अच्छा, हमरा तऽ दुइये गो दाँत बचल अछि, तेकरो तोड़ि देतै? हाँ यौ पंडीजी, 7 गो के तऽ दांत तोड़ि देलकै, आठिम अहीं छी। धुर बुरि, हम खाय लए कहाँ आयल छलहुँ? हम तऽ ओनाहिते घूमय लए आयल छलहुँ। उएह कहने छलखिन कि आयब कनि, चलब साँझमे पैर घाट दिसन घूमय लए, ताहि दुआरे हम आयल छलहुँ, बुझलियै? हम चलै छी, ओ आयत ने तऽ कहबै हमरे घर पर आबै लए, बुझलियै? चलै छी हम। ये पंडीजी खेलखिन ये? आँय ये पंडीजी खेलखिन? बैसल किया छियै ना ये? आँय, की भेल? नहि यौ पंडीजी, नहि खेलकै, चलि गेलै। किया ये पंडीजी, खेलकै किया नहि? पंडीजी खाय ला तऽ आयल छलथि, खेला के बाद दक्षिणा में लोढ़ी मांगे छलथि। किया नहि दऽ देलियै लोढ़ी? एके गो लोढ़ी अछि, ओहो हम दैये देबै तऽ मसल्ला कथी से पिसबै? हट, अहाँके दऽ देबाक चाही ने। लाउ, हम दऽ अबै छी। लिअ, लाउ। तहन दऽ यौ पंडीजी छियौ, पंडीजी, यौ पंडीजी, पंडीजी छियौ यौ, लऽ लिअ लोढ़ी, लऽ लिअ, लिअ ने यौ, ये लऽ लिअ यौ पंडीजी। यौ, ई की दै लए आयल हमरा? हक हक, हम नहि लेब, जाइ छी। हे हे। यौ, लऽ लिअ यौ। यौ, हम नहि खेलियो रो तोरा घर में रो। लऽ लिअ ने यौ पंडीजी। यौ। यौ, भगे भगे पर सुन ने। हौ, हम तोरा घर में खेनाइ तेनाइ नहि खेलियो, जा। ई लोही लऽ के हमरा पीछे किया आबै छै? जा जा जा, अपना घर जा। लोढ़ी लऽ लिअ ने, अहाँ खा लिअ, लिअ लिअ लिअ। यौ यौ, भगे किया छी यौ? ई लोढ़ी लऽ कऽ हम की करब रौ? हट, हम अहाँ अपने कनिया पास लोढ़ी अछि। No, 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 no. दूगो दाँत अछि हमरा पास, सेहो बचल खुचल अछि भाइ, तोरो तोड़ि देब आँय। लऽ लिअ ने यौ, यौ पंडीजी। अरे भाइ, भाइ, जल्दी भागै भागै भाइ। आओ, पैसा की छौ? ऐसा कैसे भाग जाइ छी? भागा दे, भागा दे। हट पंडीजी, हट, लऽ लिअ यौ लोढ़ी लऽ किया भागल छी? लऽ लिअ ने। अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हुए तऽ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ देबै और वीडियोके लाइक शेयर।